काकी, हे काकी, हे हे काकी, एना। हाँ, हमरा कहै छै बौआ ये। हाँ, एना आब ना। बाबू, की करू, हमरा कहै छियै बौआ ये, आबै छियै ये, की कह, लड़ऽ चलऽ नहि सकै छियै, टेंशन चिन्तासँ मरैत रहै। बाप रे बाप, कते याद तहूँ काम राज करबह। आब एकटा से दूटा भेल, दूटा से चारिटा हेतै। आबो तोरा कोनो चीजके दुख छ? बेटा पुतोह कोनो चीज आब रहल कमी? आब आब आब। आबै छै बौआ ये, की यौ, एहन पुतोह तऽ सात घर दुश्मन के नहि यऽ भगवान। बौआ ये, टोकि देलियै तऽ एलियै ये बौआ। बैठ न, बैठ न काकी, बैठ न, बैठ न। की कहै छै बौआ? काकी, आबो तोरा कोनो चीजके कमी रहि गेल? केहन सुन्दर बेटा, केहन सुन्दर पुतोह। ए हँसी खुशीके बात छै तोरा अङ्गनामे तऽ अखनी तेहन बुझऽ तऽ एहन ककरो मिलानिए नहि छै, तेहन मिलानी तोरा अङ्गनामे। तोहर पुतोहुओ बड़ी नीक छलऽ, बेटो बड़ नीक छऽ। एहन बेटा पुतोह तऽ होना चाही। आइ काल्हिके युगमे कतऽ देखै छऽ? हमरो आरके जे जकरा माय नहि छै तकरासँ पूछऽ। हमरो आरके मायके मरम नहि जानलियै, मरि गेलै। अखनी एकटा धियो पुतो हेतै, के कोरा काँके लेतै, के एक रत्ती तेल काजर लगा देतै? टेंशन होइत रहैए। भगवान, जकरा कान तकरा सोन नहि, जकरा सोन तकरा कान नहि। हमरो आरके तपस्येमे चुक रहियै। काकी, तोरा की कहबह हम? पुतोह केना छ? नीकसँ मानदान करै छ ने? भगवान, की कहबो बौआ ये, कहल नहि जाइ छै। की भेलै काकी? कोनो गड़बड़ बजा गेलै तऽ हे हमरा माफ कए देब, गोर लगै छी अहाँके, बुझलियै? सब सब जनता संगे रहि गेलै। कहै छै दिन करवा एहन पुतोह सात घर दुश्मन के नहि दिअ। अरे बाप, कते सुन्दर तऽ पुतोह ये काकी। अहाँके पुतोह तऽ बड़ी लक्ष्मीनिया ये। बाप रे, देखै सुनैमे तऽ बुझि की पड़ै छै, जाना जाइ छै तेना इजोरिया छटके नहि चलि जाइत रहैया। गो बाबू ये बौआ, कहियो शौक सेहनता रहि गेलो नहि, कहियो ने देह लाग, नहि माथा लाग, नहि लत्ता, नहि कपड़ा, नहि देहमे कहियो सेर साबुन लगेलको, नहि खाय लए पियै लए, किछो से मतलब नहि छौ। आहा हा, हे भगवान, बड बड दुख छौ काकी। तब कपाड़ और में देखै छौ जट बान्हि देने छौ ने? कहियो नहि ताकै छै हमरा देह दिशा। है, पुतोह तऽ तोहर नीके रहौ काकी, तऽ कथी लए बोलो से ककरो बेटी पुतोह के लोग डेढ़ है। हे भगवान, हे भगवान, हे दिन करवा, एहन पुतोह सात घर दुश्मन के नहि होइए, ककरो अंगना घरमे नहि एहन पुतोह जिय। सब शौक से अंदा सबके डहि जेतै, हमरे नहि। एकेटा बेटा पुतोह छौ ने काकी तोरा? हँ। तऽ बेटो तऽ तोहर नीके छौ। बेटा नीके छै गो, बेटाके की की कहबो। की जो समस्या छौ से? पुतोह तोरा कोनो दुख तकलीफ दै छौ? दुखे नहि कही बाबू, कहियो नहि हमर बेटाके सुखसँ खाए दै छै। सुति कऽ उठै छै हमर बेटा 4 बजे छै, अजान दै छौ तखनिए उठा दै छौ, गुबिया कऽ मारि कऽ पीट कऽ उठै छौ हमर बेटा। अङ्गना घर बाहरनो, गोबर करसी केनो, माल जाल निकालनो, घूर धुइयाँ कुट्टी सानी केनो, बर्तन भाड़ा माँजनो, कुल्हा चूल्हा निपनो, जते सामान होइ छौ मौगीके सबटा काम करै छौ। सब काम कयल भए जाइ छौ, तब जाइ छौ तऽ चाय बना कऽ ओकरा लगमे कऽ दै छौ। पुतोह के? हँ। अरे तो आ तब चाय लगमे हाथ कऽ दै छौ, राखै छै तऽ दे, उठा हाथ कऽ ला, हाथ कऽ दै छौ, तब पियै छौ, तब हमरा दै छौ, तब अपना पियै छौ आ तब कहतौ, "हे, जल्दी खाना बना।" ओ खानो तानो बनबै छौ वएह? तब खाना बनबै छौ। जरनेटर छियौ ने बेटा? हँ। खानो तानो बनबै छौ? कहै छै, हे भगवान, एहन पुतहु सात घर दुश्मन के नहि दिअ। ए, देखै सुनैमे तऽ हमरा नीके लगलै, बुझली ने काकी? देखै सुनैमे पुतोह तोहर ठीके छै। आ तब की करै छौ, एक दोल कतौ जल्दी कल पर धकिया के लाय छै, पानि भरै छै, साबुन लए कऽ ओकरा धोइना मजना से गत्तर गत्तर मोइल छोड़ा कऽ। ककरा, जनरेटर के माजै छौ? नहि, ओहि कनिया के, हमर पुतहु के हमर बेटा। ए, ओ छौड़ा साबुन लगा गतर गतर साफ करै छै? गत्तर गत्तर साबुन लगबै छै, 10 डोल पानि चला कऽ ढारै छै ओकरा देह पर। बाप रे, धीरिक जीवन छौ। बाप रे, तब तऽ हे जीते दुख छौ काकी तोहर। कहै छै, हे दिन करवा, ओहन पुतहु सात घर दुश्मन के नहि दियौ। बाप रे, लेकिन नहि केना छै काकी? ये कहने रहियो ने, बियाहे करे टाइम में कहने रहियो ने, हमर साइड छलै एकटा छोटकी, क्या लेतियै, हंसले घर बैसतियै। गे काकी, सब दिना काम राज खेती गृहस्थी क्या आयल छै। हमर सार ससुर सब खेतिए पथारिए करै छै। कुछ मुछ पढ़लो लिखलो रहे, लेकिन कान बात नहि देलही। छटगर पुतोह ताकली तऽ हम की करबो? वएह रहे, एक रत्ती रंगमे दब रहे, सएह ने रहि गया। की करबै? आ अच्छा, ओकर कहतौ ओहि छौड़ीके बियाह केली दैया के। गौ बाबू। ओकर बात नहि कहबौ गौ हमर बेटी आ जमाए छौ हमर गौ एहन तऽ भरि टोलमे नहि हेतौ जमाए छौ तेहन छौ देखै सुनैमे बड़ नीक देखलियौ हम सोमवारे पर देखने रहियौ आबै छौ तोरे तोरा तोरे तर चलि जाइ छौ हम तऽ सरिया कऽ देखबो नहि करै छी केना छौ काकी से जमाए जमाए तऽ देखैयो सुनैमे बड़ नीक हमरा बेटीके बड्ड मानै छौ काम रोजगार कोनो सरकारी करैत हेतौ नहि गौ हमरा बेटीके एक चूर पानिओ ढारि कऽ ने पियऽ दै छौ जमाइए पिया दै छौ पानि जमाइए पानि पीबै छौ भनसा भात जते चीज होइ छौ सब किछु करै छौ हमर जमाया अभी तो तऽ जमाएमे सपरि गेलौ तोरा सपरि गेलौ एकदम जमाया तऽ हमरा एकदम सपरि गेल छौ बेटी तोहर रानी बनल हेतौ ने ओ, बेटी तऽ हमर बाप रे खल हँसै छै छोड़ी तपस्या केने रहे गे एहन घरवला सबके नहि खल खल हँसै छै हमर बेटीके देखबी तऽ दमसँ अखन लगै छै दमसँ आइ काल्हि फरफरे बियाह भेलैया कामे ने करऽ दै छै से तऽ एक खेपी मात्रे आयल रहो भरि राति रहलो भोरे चलि गेलो हम कहलियै कि ठीके ठीके छै पुतोह पुतोहमे नहि सपरलो लेकिन जमायमे तोरा सपरि गेलो जमायमे सपारि देलकै भगवान हमरा हँ तऽ सब तरहसँ दुख तोरे देतै सेहो नहि ने हेतै जमायमे बेटी के जे देखबी अखनियो तऽ माछी पिछड़ै छै देह पर नहि लेकिन तोहर पुतोह कनि बेसी करै छौ हकसँ ऊपर हमरो आरके गाम समाजमे ओना करतै ने देखले देखै छै सिखले सीखै छै नहि बुझली ए फलनवाके पुतोह एना करै छै तऽ कोनो बात ने आ एकर पुतोह एना करतै काल्हि हमरो बहुरिया कए सकै छै ने गे हँ गौ रीति रिवाज बिगड़ै छै ने ओ तऽ भाग छै गुण छै हमरा नहि बाप छै नहि माय छै बात सेहो छै बुझली ने लेकिन ए लेकिन तोरा जमायमे सपरि गेल जमाय हमरा बड़ नीक देलको सब काम धाम सर जमाइए करै छै बेटी कुछो नहि हरेक करै चीज छै करै छै हमर जमाइए बेटी खाइ छै कुर्सी लगा कऽ बैठल रहै छै मात्रे एह तेरी बराम बाप रे कते टका देने रही गे टका कते देने रहै नहि देने रहै ओ बात छोड़ ओ ने तऽ बुढ़बे सब देने तो बुढ़बे कते सब देने देने रही रहै। लेकिन मानऽ पड़तो हे तोरा बेटी आ जमाय बेटी बेटी जमाय लेकिन बड़ नीक भेलो लेकिन पुतोह हुए ने हमरा ढंग अरे पर बाप भेलौ। रे देखै छौ पुतोहु आबै छौ कोना ए जा हमर नाम नहि लेतै ता पेट नहि भरै छै ना हिनका आँय आ कथी बाजै छै केहन के बजै छै केहन के बजै छियै चढ़ के अपनो के की बजलियै एकरा भी सब बजलियै एकोटा गप नहि तऽ ककरा ककरा अथी मे हम ही ओहन छी कि हमर बारे मे ए बजतै कनिया हां कथी कहै छथिन पर के लिहाज कर हे बुढ़िया के तऽ कानैत कानैत आँखि फुलि गेल छै आँखि कथी फुलि लए गेलै बजै छै तऽ आँखि के ठीक करा दौत ने बाप रे आँखि बाप। फुलि गेलै तऽ ए तोही टा पुतोह छ गाम मे हँ बे साउस के साउस नहि कहबह ससुर के ससुर नहि कहबह तऽ राखि लौत ने अपने घर में घरवला ये के- ये माय कहतै बना के घर- रखतै घर वाला के नौकर नहि या काम करबै छ कह तऽ ई नीक लगै छै चलू नहि तऽ तऽ काकी अंगना कहल हमहूँ देखबै छियै कथी औकात छै एकर आब से जेबै ने बौआ अंगना तऽ ई हमरा मारतै कि की करतै या ने देखबै छियै कथी करबो तोरा बुढ़िया ओ हम ठीक नहि छै हमरा तऽ बाप रे बड़ी नटीन छ ई ठीके कहल नटीने खाय बाप रे पाफत कए बाप। दै छै आइ तऽ तोरा बड भीड़ छ तोरा आइ जिए देतऽ कि मारिए देतऽ देखै छी आइ बुढ़िया के देखै छी तऽ एकोटा हम लीला नहि लगा देलियै कनी घर आबऽ दो तहन देखबै छी खसोनिया के सगठे जे टोल बान्ह फिरै छी की भेल की भेल कथी भेल अहाँके कथी होतै ओ तऽ आगि लगा रहल यऽ के? जा हमर बारे मे नहि बोलैया तऽ अहाँके मायके पेट भरैया हाँ तऽ क्या अहाँके गेलियै? विषयमे बात बजलहुँ कथी लड़ाइ झगड़ केलियै से लड़ाई झगड़ा नहि ओ राम खेलन नहि छै भैया हाँ। ओकरा लए जाके बोलै छै हमर बारे मे ई राम खेलनो भैया के बुझाइ छै ई बुढ़िया के बैठेने रहै छै ये हो हो बुझाइ छै ओकरा कान फुला के बुढ़िया के ढिसम ए ढिस करने रहै। अहाँके बुढ़िया तऽ बड़ नीक यऽ बुढ़िया अपने बाजे लए जाइ छै तऽ अच्छा अखन राम खेलने भैया द्वार हाँ ओतै छै ओकर टाल लए बैठल अच्छा रो तऽ हम आबै छियै आ कहि दियौ जल्दी आबै लए अच्छा आइ हम आइ बुढ़िया के छोड़ै अहाँ वला हल्ला नहि नहि छियै करू आबै छियै हल्ला नहि करू आ तऽ मारते मारते ने हम देह तोड़ि देलियै बुढ़िया के तऽ फेर कहतै लोक पुतहु खराब छै तऽ छै देखा दै छियै एकरा आइ अहाँके जिया नहि देत काकी हमरा बुझि पड़ै छै जेहन पुतोहके अहाँके बोली सुनलू बाप रे बाप ठीके तैं काकी कहैत रहै छी ने एहन पुतोह सात ग्रह दुश्मन पुतोह तऽ नटीनोमे महा नटीन छौ तोहर अखनी अहाँ नहि रहितियै ने तऽ एहिठिना हमरा एक बाजार लगा देतियै कोनो ठीक नहि ओहन लोकके विश्वासो नहि करऽ पड़तै की करतौ कखनी नहि करतौ एक बाजार लगा देतियै ओ अहाँके धोखासँ ओ हमरा नहि भिड़ लेतियै एकटा गप कहबो काकी बेटे गुण होइ छै दुनियामे पुतोह बेटे तोहर छौ तेहने तब हमरा बुझि पड़ै छै पुतोह तोहर एहन भेल छौ हमरो आरके घरवाली एक दे बजै बढ़ि जेतै फाजिल बात सारके जी पकड़ि कऽ काटि लेबै नहि काटि लेलियै ने तऽ कहने रहतै बेटे मुँह दुबर नहैत छै तब ओ ओतेक हँ बात कहलकै हमरा कहबिए मे यऽ बेटा लोढ़िलबा पुतोह जमाना मामला उठैए साँझ बिहान बात ठीके छियै कहैत रहियौ हमरा साइरसँ करा दै छौड़ाके अखनी एको दे भरना दए दैती तऽ लगमे रहिती तऽ हमरो ने कहती ये राम खेलन बौआ करेलियै तऽ यहाँ बियाह देखियौ पुतोह अखनी केहन तरीका बाबी एहन नटीन पुतोह रहतै एहन ये नटीन बौआ जएह भाग नसीब मे रहतौ ने वएह हेतौ तब नसीब के तऽ की की कहबो करबै? काकी हे लेकिन जो है कोनो भांज गे। ज्ञान बात एहन जे तू बैठ के बात सुनाबै छी तोरा घरमे खाय लए नहि दै छौ हेरो ए तोरा घर में खाल नहीं दै एको छौ पैसा तोरा जन तब उ गेलै घर में नाचिते जे गेलै उ ए तोरा घर में खाल पियल नहीं भेटै छौ गे देखियो बौआ देखियो केना बजै छै। हेरो ए तू राम खलन भैया अब द्वार पर तू भोरे से एल छी बैठल बैठल हम कहै छियै मैं अंगना में नहि देखै छियै गाय माल वैठनी गे तोरा कोनो काम नहि भेटै छौ की देखी केना तब उ बजै बजैत रहै छै छै कोनो बेजा नहि बजैत रहै छै एकरा पर हतो कला हेरो भेलो तोरा गे की कर छी ओकरे हम खाली काम धंधा कोनो पैरे दुखा गेलै अगर ती डाँढ़ेमे करैत रहै दुखा लगलै तऽ हम कोनो काम कर लेलियै टाँगेमे दुखा लगै छै तऽ काम करि दै छियै कोनो कोनो ओना काम करि दै छियै मलारसँ काम करि दै छियै अपना मनसँ की हेरो तकरा ई केहन के एकरा राम खलन भैया ले बना बना के हम कथी नहि सुनै छियै हम तखने से वएह बात सुनै छियै तोरा ए कौन सो एक तब ई बुढ़िया के कहि दै छै तब लड़ाइ होइत रहै छै तऽ कोनो बेजा नहि ई। एक दा बहु आबै छौ एक दा तू आबै छी कंसो लै ला कोनो बेजा नहि कहै छै एकरा कथी छै बोझ पर काकी उरे हाँ बौआ, हेरे तोरे टा बहु छौ केल छै तहिने तोरे टा बहु छौ रे हमरा आरके बहु नहि छै नहि से नहि भैया नहि छै बहु हम हमरो से आरके नहि बहु। हो राखना छै ने बहु करे हम केना करने छी से कहत हम तारे तऽ तहिना चूर में पानि लए कऽ डूबि कऽ मरि कोनो जो चीज के कमी होइ छै बुढ़िया के आना जे बजै छै ले कहत बड़ी नीक तू तो एते सन कर देतै सौस के सौस ओकरा मानऽ पड़तै ओकरा मामा तब उ ओते बम कल गेलै हम कहै से आई की भेलै बजै छलै से आँखि फुला लेलकै कानैत कानैत रे तोहर बेटा छी तू ओकर कोइक से जन्मे ने छौ रे एकरा कलेजा नहि चराक चराक उठै छै जखनी तू 4 बजे हम भोरे कथी उठै कर छी। छी एकरा कत पहिले हम कथी तो है नहीं करै छी तोरा ये काम करैत देखै छै मरद के काम करती तऽ कोनो बात न हौ भैया। मौगिया ही काम करै छी जकर बेटा रहै छै ओकरा भीतरी चराक चराक उठै छै तू की जाने गेली कहल के तबियत खराब भए जाइ छै आब केना करबै से तोरा कहत? बहु के दुखे रहै छौ देह दशा छौ पहलवाने छौ, ओकरा दुख से भोगै छौ। होइ छै ने भैया तोहर बुझे बात नहि होइ बुझै छै होइ छै आ तकरा ई बुढ़िया तेहन का तोरा ला बदल काल्हि खना ओकरा ला चनू भैया कोन जरूरी छलै ओकरा ला बदल अरे दुख नहि देतै ए, तकरा ले नीक से बुढ़िया बात। राखतौ तोहर बहुरिया तऽ कथी ला एकरा केना कर केना कर जरा ठोट में गइस बुढ़िया बूढ़ ए केना कर राख एक हाथ सेवा करे के ओकरा सेहनता नहि छै पुतोह हम नहि चंगनम हम नहि देखै छौ तोरा हमरा कहै केना तऽ बहुरिया के सेवा करे करे छुट्टी नहि बोलो से बचै छै। बुढ़िया के कते करबै तते कहतै कए दै छौ, जते करबै तते कहतै ई ए बौक टखना रौ ई सब दिन से एना छै बुढ़िया बजे वाला कुल में लोग कमाल गे, बनबै छै तू अखनी का तोरा हम बनबै कथी नहि करै छियौ गे कथी नहि कर दै छियौ घरमे हरो हमरे कए दै छी कि बहू के कए दै छी या की अब भनसे कर दै छियै कते तू नहि खाइ छी अब तबियत रहे खराब तऽ केना करबै तो भनसा कए के हमरा देबी खाइ लए कभी करतुक सार बरबर केला जो जो तकरा ई बुढ़िया तते जो, बना जो, के जो। एकदम से करैत रहै छै अरे तते बाप रे मैच बाप। छियै मैच छियै ओ गंगा होइ छै माय मैच तऽ छियै ने गो लेकिन एना कहाँ माय भेलै या ना नहि मैच मैच होइ छै केना छै हँ मैच? भैया बूढ़ बोला बुझे जे तोरा काम नहि भेटै छौ हां काम नहि भेटै छौ राम खेलनो भैया छै हम कपाड़ बलैत रहै राम छी। खेलनो भैया छै से देखी काकी के स्वर के लिए रथी बैठे ले कर बहुरिया एते मुंह छूटल एठना जेठ छोट कुछो ने मानल के बुझै छी। भाई धड़का जवाब करै छल तू बुझै छी ने आइयो असार गेलै तऽ ओकरे बहुरिया के पार्टी लए के गेलै। कोनो बेजा की कहै छौ बुढ़िया की कहै छौ सुनै छै बुढ़िया के बात की कहै छौ? बुढ़िया कहै छै बौआ कहलियै कि बेटा पुतोह तऽ नीके से राखै छौ काकी की हँ कहै छै बौआ एहन पुतोह सात घर दुश्मन के नहि जे कहलियै की भेलौ काकी कहै छै बौआ कथी ले चूरू तेल देतऽ कपारमे कथी ले घास सेवा करतऽ 4 बजे भोरे जे हमर बेटा उठै से तऽ छै करै छै ई छौड़ा काम तऽ कुल्हा चौका बीत बर्तन भाड़ा कूड़ा चाय नाश्ता लेहने सोनेने सब चीज है, आ बुढ़िया के नहि करै छियै बुढ़िया के नहि करै छियै हम ए चुप ने आ कहलियै करै छी तऽ ठीके तऽ नहि करै तऽ छी बुढ़िया केहन बीच मे बात नहि बजै बज, छै हे, बीच मे बीच मे बात चढ़तौ ने हमरा बीच मे नहि बज नहि हो राम खेलन भैया कथी लए झगड़ा मोल लै छी लोक से हम लेकिन राम खेलन भैया बोला ना है, कोनो बात बड़ी खराब छै एकर बहु तऽ छै तऽ तोरा बताओ ठीक करल बजै छै चुप हमर बहु रहतियै बहन तऽ साइड देतियै सार के माल जल दोकान के की करै ठोकि छौ देतियै राम खेलन भैया की करै छै हमर बहू लड़ाई करै छौ तोरा से या देखी हमरा ठीके कहै छौ कोनो बेजा नहि कहै छौ करऽ पड़ै छै ओकरा करै छै उ तऽ ठीक तोरा है, चुप गे। माय के माय जोका राखते ने गो कानैत तोहर कानैत कते राम खेलन भैया के कान फूक ली अखनी से हम बुझै छियै ने गे तब कहलियै की की? सब सिखेली पढ़ेली की सब रे, सिखेली पढ़ेली से हम नहि बुझै तब छियै कहलियै की जहाँ केना रहतौ दुख सुख वएह ने लोग लग वएह राम खेलन भैया हमर अंगना के दुख सुख बुझै छै टोल टापर पर लोग टोल रहै में घर छै ने टोल में घर नहि हेलो छै छै हम बुझै छियै ककर ने दुख के ने बुझै छै ककर बात के ने बुझै छै लेकिन राम खेलन भैया केहन छै हम नहि बुझै छियै केहन छै दैले जूता सार में हम चलै छी। हमरा कहबै तऽ वएह कहतौ खाली केहन छै रे कथी लए छोड़ि दे ने ओकरा से मुँह कथी लए लगबै छै हम बुझै छियै हम बैठलियै ने अखनी बुढ़िया के बात तोर बात सुनलियै ने। ओकर बहुरिया चौकी पर से नहि उतरतै नहि तऽ यार तोरा ओहिसँ फिर कोन केतै जरूरत? और नहीं कुछो यार, बजले फिर केतै, बुढ़िया और कहियो। कुछो नहीं बजले और वएह पूछि देलियै लाट में काकी आ दैयो के तऽ बियाह केलही छोड़ी के तऽ केना की छौ बाबू तब काकी के देह में जान गेलै कहै छै बौआ की कह बेटी हमर राज करै छै राज करै छै एहन जमाए सात घर दुश्मनो के भगवान दिअ सात घर दुश्मनो के ओहने जमाए दिअ कहलियै की भेलो एकोटा काम हमर बेटी ए नहि करै छै। अखनी तक हमर उखाई करे से नहीं पेट भरले है ककरो ना हाँ, चुप रहो, चुप रहो, आँय? चुप रहो मुँह भैया, पकड़ के चीर देबै हम जे हमर बाप अहाँके बात बोलतै। गलती से कहाँ कहि के देलियै। बात? अहाँ चुप रहू ना नहि छै हमरा। रे रे अपना द्वार पर जूतो अपना द्वार अहाँ चुप रहू ना अहाँके बात हमर नहि घर के फैसला करे वाला ई सब के छियै? बाप फैसला नहि कर छै तू कनिया हे। चुपचाप रे लेबी बहुरिया के लए के जेबही कि नहि अपना? चलत ना, चलत ना, घर चलू। हमरा चलू रहत तऽ। रहऽ दह ने, बुझ- ओकरा खून करतै ई, ओकरा खून करतै। काटि देबै। आबै छै बुढ़िया रे, छोड़ बुढ़िया आबै छै तोड़ के जा। छोड़ि ने दियौ, चलू ने। छोड़ि ने दियौ। तोड़ के जा, बुढ़िया आबै छै। अहाँके बात कथी लेतै? जान भरै लए बुढ़िया के। खेतै हमरे लए जा, जा, कथी खुआबै छै? हमर काकी छै, हमर माय नहि छै, हमरे लए खेतै, जा। चलू ने। ले ले ले, जा। झगड़ा छोड़, छोड़, छोड़ के छोड़, तमीज देखो। नहि सकबै। जे छोड़ के छै तमीज देखो, रति बजे का। नहि छै तऽ तू की कर सकबी? हेतौ तोरा आब तऽ किछु कर। हमरे लए खेतै, माय नहि छै, हमर काकी माँ, माय में फरक तोरा जे सेटा गप बुढ़िया गोर लगै कहलको छै हम, एगो बड़ नटिन छै। ए काकी, सबसँ लड़ाइ करतै। काकी एगे सुन, तोरा जे सेटा गप बुढ़िया कहलको तऽ कथी कहलको? वएह एते गप जे कहलको तऽ गलती ककर ठहरेली तू अंदाज करे? बेटी जमाए कहलकै बौआ बड़ नीक छै, हमर जमाए कहियो ने बेटी के कोनो काम करऽ दै छै, लत्ता कपड़ा। तऽ सुन ने, हम बुझि गेलियै तऽ सब चीज वएह एहिमे करी। गलती ककर पकड़ली? ओहि दुनू प्राणी के रेड़े छी, गलती ककर पकड़ली? गलती जनरेटर के छै। जनरेटर के नहि छै? कहि, केना के नहि छै? केना के नहि छै? बुढ़िया कहलको तोरा जे पुतोह हमर कोटा काम नहि करै छै आ बेटा सब काम करै छै, एहन पुतोह सात घर दुश्मन के नहि दिह। आ बेटी जे छै, बेटी ओतऽ बसै छै तहिना जमाए बड़ी नीक छै। जमाए बेटी के नीक काम छै नहि तऽ- कर दै, बेटी के काम नहि करऽ दै छै, चाय ताय बना कऽ अगर जमाइए दै छै। जमाए भेलै ने नीक ओकरा? ओकरा नीक भेलै। आ बेटा जे तऽ पुतोह के दै छै सब कुछ कए कऽ, तऽ ओ खराब भए गेलै। ए, ई तऽ उल्टा पुल्टा हमरा बुझि पड़िए। ले वएह अंदाज करी। काम पुतोह करै छै तू खराब भए गेलै। खराब भए गेलै। वएह काम बेटी करै छै, जमाए नीक भए गेलै। गे काकी, ठीके है, एकटा गप ओकरा कहबह? शिक्षा दिअ पड़ै छै ने, माय बाप के शिक्षा की तोहर छै? बेटो में नहि गड़बड़ी छौ, पुतोहुओ में नहि गड़बड़ी छौ, तोरा पुतोहुओ अथी जमाइयो में बेटियो में नहि छौ गड़बड़ी, गड़बड़ी तोरा में छौ। तू शुद्ध नियत से देख, बेटी के पुतोह मान, पुतोह के बेटी मान, एक दुनू समान। के एक समान मानि के राखबी बेटी तब ने हेतै। पुतोह में कोनो अंतर नहि छै दुनिया में। तोरा पुतोहुओ बेटिए नजरिए तो आ बेटी बेटिए छी। नहि बुझली, तोरा मन के भरम छौ। बेटा करै छौ काम तऽ कलेजा कटै छौ, जमाए ओ तऽ करै छै, ओहो तऽ केकरो बेटा ओहो तऽ हेतै केकरो गे। बेटा छै। लेकिन तोरा बड़ी के जे भगवान एहन जमाए सात घर दुश्मनो के दिह काकी। लेकिन तू भाव बदल, सोच बदल, ठीके बेटियो कह। के शिक्षा दही तू तो तोहर जे नीके छौ गे। जे काम धंधा बड़ी घर के भड़काइ छै छै से लेकिन तू करतै। ओहि ढंग सन बेटी जकाँ नहि ओकरा चाहै छी भीतर। रो रो जो, आलू उखाड़ि लिअ, आलू उखाड़ि लिअ जो। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहि केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै लए मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।